उम्मीद यऽ कि जे हमसभ एक सालके अन्दरमे एहि प्रोजेक्टके जे छै से शुरुआत करी। आओर पहिल फेजमे हमर सबके जे प्लान यऽ, अखन जे हिसाबसँ चलि रहल छै, जे हमसब एकटा टेक्सटाइल यूनिट जे छै पहिले से खोली आओर ओहिमे 2500सँ 3000 आदमीके से शुरुआती दौरमे। मतलब अहाँ टेक्सटाइलके दू सेगमेंट छै, टेक्सटाइल आओर लेदर दुनू छै, तऽ मतलब ई प्रथम चरणमे 2500सँ 3000के एहिठाम रोजगार हेतै? टोटल तऽ अखन हम अहाँके फिगर नहि कहब जे कतऽ तक जेतै। यदि सब किछु ठीक रहलै, पॉलिटिकली एडमिनिस्ट्रेशन लेवलपर लोकके एतुका जे छै, तखन जे छै से ई आगाँ आओर नम्बर्स बढ़तै। ओहि नम्बरके एखन हम अहाँके नहि कहब। हँ, तऽ पहिल फेजमे 2500सँ 3000 आदमीके 2024के फरवरीमे, जेना संजय जी कहलथि हेँ, तऽ ओहि हमर सबके जे टारगेट छै तकरा पूरा करऽमे लागल छी। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। कोनो देशके समृद्ध हेबामे ओकर जे सकल घरेलू उत्पाद छै, अर्थात जीडीपी छै, ओकर बहुत अधिक मायने रखैत छै। कोनो देशके विकास दर उद्योगपति बनाबैत छै, तऽ ओहिठामसँ चीज बदलैत छै आओर ओ देश विकसित वा विकासशील कहैत छै। जँ देशमे उद्योगपति नहि हेता तऽ देश कंगाल भऽ जेतै। ई बात जे अर्थशास्त्रके विद्यार्थी छथि तिनका सबके बुझल छनि, या प्रायः सबके ई चीज बुझल छै। हमरा सब कृषि प्रधान देशमे रहैवला लोक छी आओर ताहिमे वर्तमान परिप्रेक्ष्यमे इंडस्ट्रीके अगर बात करी तऽ इंडस्ट्री कोन तरहे केना केना कतऽ फैल फुला रहल छै, सेहो सबके सामनेमे छै। आ जँ बात इंडस्ट्री आओर बिहारके होइ तऽ तकर जे मानचित्र या तकर जे एकटा परिप्रेक्ष्य बनैत छै, तऽ हमरा लगैए बड़ सुखदगर नहि छै। ताहिमे मैथिलके ई कहल जाइत छै जे मैथिलके डी एन ए मे बिजनेस केनाइ नहि छै। आओर तखन अगर कोनो मैथिल पुत्र बाहर अगर बड़का ब्रांड बनि कऽ हुनका मोनमे एहन तरहक बात अबैत छनि जे नहि, हमरा अपन मातृभूमि, अपन गाँव, अपन जगह पर जेबाके आओर ओहिठाम एम्प्लॉयमेंट जेनरेट करबाके, ओहिठाम उद्योग लगेबाके, ओहिठुनका लोकके नौकरी देबाके, तऽ हमरा लगैए जे पहिल विजय हिनका लोकनिके जे छै से ओतहिएसँ भऽ जाइत छनि। हमरा सब पंडौल इंडस्ट्रियल एरियामे छी। सावी लेदर्सके बारेमे जे न्यूज़ अपने लोकनिके बतेने छलहुँ हेँ, से बहुत अपने सब प्रशंसा कऽ रहल छी ओहि न्यूज़के। आओर सावी लेदर्सके जे कर्ता धर्ता छथि, एहि कात संजय भाई छथि आओर एहि कात विजय भाई छथि, अर्थात संजय के एस ए आओर विजय के वी आई, अर्थात इएह दुनू गोटा मिलकऽ सावी छथि। आओर काल्हि खनी रवि दिन एहिठाम भोरमे भूमि पूजन छै। एक महीना एहि जमीनके अधिग्रहण केला, एहि जगहके अधिग्रहण केला नहि भेलनि हेँ आओर काज बहुत आगाँ तक बढ़लैए। तऽ हिनका सबसँ जे छै से बातचीत करै छी कि केना रोड मैप छनि, केना आगाँ देख रहल छथिन मिथिलाके या मिथिलामे रोजगारके, ताहिपर बातचीत करै छी। विजय भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। धन्यवाद। शुरुआत अहीँसँ करै छी, फेर संजय भाई लग आयब। एकटा नमहर ब्रांड जे इंटरनेशनली अपना सेगमेंटमे हमरा लगैए जे दुनियामे तहलका मचा रहल छै, अहाँ लग बहुत रास ऑप्शन छल आओर खास कऽ वर्तमान परिप्रेक्ष्यमे या वर्तमान समयमे उत्तर प्रदेश सरकारके जे उदारीकरण छै, खास कऽ उद्योगके लऽ कऽ, एयरपोर्टके लऽ कऽ, अहाँ सब लग बहुत रास ऑप्शन छल। अहाँके जे भेटबो कयल ओहिठाम जगह सेहो भेटल एक्सप्रेस वे पर, ओहि प्रोजेक्टके आगाँ कऽ सकै छलहुँ, लेकिन तकरा जे छै से होल्ड कऽ कऽ अपना गाँवमे एहिठाम एहन तरहके रिस्क लेनाइ केना मोनमे एलै ई बात? देखियौ, ई जे बात छै जे हम एतऽ आबी, बिहार आबी आओर खास कऽ कऽ अपन जिलामे आबी, तकर जे धारणा छलै आओर ओ जे सोच छै से कोरोनामे एलै। कोरोनामे जे तरहके पलायन दिल्लीसँ लोकके भेलै आओर जाहि तरहके लोकके मजबूरी हमसभ देखलियै, हमरा सभसँ जे भेल से सब हम जतेक कऽ पबितियै से हम हुनका सभके लेल केलहुँ। तखन सोचलियै कि जे एतऽ तऽ हमसभ कए रहल छी, जे जेना छै, जतेक भऽ सकै छै या जाहिमे हमसभ छी, तऽ अपनो शहर दिस जाइ आओर ओतुका लोकके लेल किछु करियै जतऽसँ हम आयल छी। तऽ वएह सोचि कऽ कऽ हमसभ एहि प्लान बनेलियै। आ तखन हमसभ जे बिहार गवर्नमेन्टके पॉलिसी एलै, ओहि समयमे बात चललै, शाहनवाज जी ओहि समयमे उद्योग मंत्री बनला, पॉलिसी लऽ कऽ एलथि, तऽ हमरा सब इनिशिएटिव लेलियै आओर तकर बाद बियाडा जे छै से ओकरा आगाँ बढ़ेलखिन काजके आओर हमरा सबके अपॉर्चुनिटी देलथि जे अहाँ आउ। आओर पंडौलमे हमरा सबके अलॉटमेंट भेल, जतऽ हमसब बैसल छी एखन। तऽ ओकर जे कहबै जे हमसभ किया एलहुँ, तकर एकेटा वएह छै कारण जे जतऽसँ हमसभ छी, सोचलियै जे ओतऽ आबिकऽ लोकके रोकियै, ओहिठमा ओकरा घरेमे ओहन रोजगार दियै जे ओकरा सबके दिल्ली, मुम्बई या बाँकी शहर नहि जाय पड़ै आओर ओ बेहतर जीवन अपन एतऽ जीवए। ओ कै कोन कन्डीशनमे ओतऽ ओ सब एखन रहि रहल छथि से सबके बुझले अइ, सब देखे रहल छियै। तऽ वएह एकटा छलै आओर ओहि दुआरे हमसब आइ एतऽ छी। आओर उम्मीद अइ कि जे हमसब एक सालके अन्दरमे एहि प्रोजेक्टके जे छै से शुरुआत करी। आओर पहिल फेजमे हमर सबके जे प्लान यऽ अखन जे हिसाबसँ चलि रहल छै, जे हमसब एकटा टेक्सटाइल यूनिट जे छै पहिले से खोली आओर ओहिमे 2500सँ 3000 आदमीके से शुरुआती दौरमे। मतलब अहाँ टेक्सटाइलके दू सेगमेंट छै, टेक्सटाइल आओर लेदर दुनू छै, तऽ मतलब ई प्रथम चरणमे 2500सँ 3000के एहिठाम रोजगार हेतै? टोटल तऽ अखन हम अहाँके फिगर नहि कहब जे कतऽ तक जेतै। यदि सब किछु ठीक रहलै, पॉलिटिकली एडमिनिस्ट्रेशन लेवलपर लोकके एतुका जे छै, तखन जे छै से ई आगाँ आओर नम्बर्स बढ़तै। ओहि नम्बरके एखन हम अहाँके नहि कहब। हँ, तऽ पहिल फेजमे 2500सँ 3000 आदमीके 2024के फरवरीमे, जेना संजय जी कहलथि हेँ, तऽ ओहि हमर सबके जे टारगेट छै तकरा पूरा करऽमे लागल छी आओर वएह हेतै। हमरा एकटा सवाल आओर मोनमे आबि रहल अछि। चूँकि अगर फर्स्ट फेजमे हमसब टेक्सटाइल दिस जा रहल छी, तऽ टेक्सटाइलके की की काज हेतै ओहि सेगमेंटमे? एहिठाम की कोन कोन चीज पर अहाँ सब काज करबै, से कनि हमरा। टेक्सटाइल यदि कहबै तऽ टेक्सटाइलमे हमसब टेक्सटाइलके गारमेंट बनेबै, जकरा हमसब आउटर वेयर कहै छियै। तऽ हमसब आउटर वेयर प्रोडक्टके लऽ कऽ आबि रहल छी एतऽ आओर वएह काज शुरू करबै हमसब। मतलब रॉ मटेरियल हमसब बाहरसँ अनबै, सएह ने? रॉ मटेरियल जे छै से ओ बाहरसँ एतै, किएक तऽ हम ब्रांडके लेल काज करै छियै, तऽ हमर जतेक रॉ मटेरियल छै से ओ नॉमिनेटेड सप्लायरसँ अबै छै। तऽ केवल जे रॉ मटेरियल एतऽ एतै, बाँकी काज जे छै से एहिठमा हेतै। आओर ओहिके लेल जे मेन पावर छै से हम बिहार सरकारके एकटा जे जीविका कऽ कऽ जे हुनकर छनि, ओहिमे सँ जे आदमी छै तकरा पहिले हमसभ अपना फिल्टर कऽ कऽ लेबै। हुनका हमसभ 3 महीनाके ट्रेनिंग देबनि अपना हिसाबसँ, इंडस्ट्रीके हिसाबसँ, स्किल डेवलपमेंट के थ्रू। आओर 3 महीना जखन हुनका सबके हम ट्रेनिंग देलाके बाद अपनामे से हुनका सबके फेर इनरोल करबै। आओर दोसर ओहिके सङ्गे एकटा आओर हमर सबके प्लान यऽ जे एहि यूनिटके हमसभ जे छै से वुमेन इम्पावरमेंटके सोचिकऽ आगाँ बढ़ि रहल छी। तऽ ओकर रेशियो जे छै से हम 60-40के रखने छी, 60-40के, कि 60% जतेक एतुका एहि आसपास एहि जिलाके जे महिला छथि तिनका हमसभ ओतऽ से करबनि। बहुत बहुत बड़का अचीवमेंट जे छै से ई जगहके लेल हेतै। संजय भाई, अहाँ दिस आबी। चूँकि ई बातचीत तऽ मानि लिअ एखन लॉकडाउनके बाद विजय भाई कहलथि जे हम अहाँ सब सक्रिय भेलहुँ, लेकिन अहाँ सभक ई कोशिश 7-8 साल पुरान छल। लोहटमे अहाँ सब सेहो बात केने रही। कोन कोन तरहक चुनौती, कोन कोन तरहक हर्डल्स जे छै ओहि टाइममे फेस करऽ पड़लै? ओहिठाम गवर्नमेंट जे छै से इनिशिएट लेलकै, मगर लोकलके ओहिठाम जे आदमी छै से ओ इनिशिएटके हुअ नहि देलकै। ताहि लऽ कऽ ओ अलॉटमेंटो कैंसिल, मतलब पेपरी अलॉटमेंट नहि भेल रहै लोहट। तैयारी भेल रहै गवर्नमेंटके, अमाउंट खुलि गेल रहै जे एतेक पर ई भेटत पूरा 300 एकड़ पूरा स्क्रैपके साथ, मगर ओहिठामका लोक हुअ नहि देलकै। तऽ एहिठाम जे छै से कतेक चुनौती भेलै? चूँकि एक बेर पाकि गेलाके बाद लोक कहै छै एक बेर जब जी पाकि गेल तऽ छाँछ सेहो लोक फूकि फूकि कऽ पीबै छै, तऽ ताहि परिस्थितिमे एहिठाम कतेक मुश्किल एलै? एहिठाम तऽ बिहार बियाडा जी सबटा क्लियर केने छै, टोटल पेमेंट सबके रिलीज कऽ देने छै आओर बियाडा एकरा ऑलरेडी लऽ लेने छै बिहार सरकारसँ। तऽ एहिठाम ओहि तरहक चुनौती नहि छलै जे लोहटमे हमरा सबके 7 साल पहिले फेस करऽ पड़ल। अच्छा, एकटा चीज संजय भाई और हम जानऽ चाहब जे चूँकि कतहु कहबे केलहुँ जे वॉर जोनके बाद अगर सबसँ बेसी पलायन कतहु छै तऽ अपने ओहिठामसँ छै। मैन्युफैक्चरिंगसँ लऽ कऽ प्रोडक्शन तक सौंसे हमही सब छी, तऽ एहिठाम की लोकके माइंड सेट चेंज हेतै? एक तरफ विजय भाईसँ बात केलहुँ, कोरोनाके टाइम लोक पैरे पैरे चलैत गाँव आबि गेलै, लेकिन फेर किछु दिनके बाद लोक वापिस ओहि जगहपर गेलै। बाहरमे जाकऽ ओतेक टाका कमेनाइ मतलब एकटा जे छै से ओकर ई लगै छै जे लाइफ स्टाइल ओकर ठीक छै। की एहन तरहक मोन मस्तिष्कमे चीज अतै जे हम गाँवमे जाकऽ काज करी, हम गाँवेमे रही? एहन तरहक माइंड सेट बदलि सकै छै लोकके? देखियौ, कोनो चीज शुरुआत केलासँ होइ छै, एकाएक नहि बदलि जेतै रातो रात। दू चारिटा इंडस्ट्री एहि तरहक लगतै, लोकके दिमाग चेंज हेतै, बदलतै। गुजरात एनाही सेटल भेलै। कोनो स्टेट एनाही सेटल होइ छै। आइ बिहार दोसर स्टेटके बना देलक, अपन स्टेटके आओर पाछाँ लऽ कऽ चलि गेल। तऽ इएह कॉन्सेप्ट छै। आओर की कहू, देखू कोशिश छै। कतेक समर्थन भेट रहल है एहिठाम लोक सबके एडमिनिस्ट्रेशन? मैक्सिमम लोक, हँ, सबके इच्छा छनि जे ई खुले। आइ तक, अब काल्हि की तऽ से नहि कहब। विजय भाई, कोन कोन तरहक ओहिठुनका जे एक्सपीरियंस रहल, हालाँकि एखन तऽ ओहि तरहक कोनो एक्सपीरियंस बहुत बेसी नहि भेलैए, अहाँके लगैए जे नोएडामे काज केनाइ, बेंगलुरु, चेन्नईमे खास कऽ काज केनाइ आओर ताहिके बाद फेर एहिठाम काज केनाइ, कोनो तरहक प्रॉब्लम आबि सकैत छै स्किल वाइज? नहि, प्रॉब्लम तऽ छै। देखियौ की छै कि जतऽ एखन हमसभ नोएडामे छी या जेना अहाँ चेन्नई बेंगलोरके बात करै छी या कतहु आओर सिटीके, ओहिठमा जे छै से पूरा इको सिस्टम डेवलप कयल छै, डेवलप्ड छै। एहिठमा बहुत सारा चैलेंजेज छै। ओ हमरा सबके दिमागमे अइ जे एतऽ चैलेंजेज हेतै, मशीनसँ रिलेटेड, मैकेनिकसँ रिलेटेड, जे इंडस्ट्रियल जे सामान छै से एतऽ नहि भेटतै, से हमरा सबके दिल्लिएसँ सबटा करऽ पड़तै। लेकिन जेना ओ कहलथि हेँ कि शुरुआत तऽ कतहुसँ करबै, आओर जखन ई शुरुआत हेतै तऽ भऽ सकैए हमरे सङ्गे आओर हमर इंडस्ट्रीके लोग एतऽ एतै, आओर तखन जखन इको सिस्टम डेवलप हेतै, ओहिमे टाइम लगतै, लेकिन जखन हेतै तखने ई बात हेतै। अखन शुरुआती दौरमे तऽ बहुत सारा चैलेंजेस छै एहिठमा जे हमसब होइ की छै, मतलब जे अगर हम अपनेसँ एहि बातके अगर कने बताबी तऽ पहिल जे केओ होइ छै ने, रास्ता ओकरा बनाबऽ पड़ै छै। बादमे चलैवलाके लेल ओतेक मेहनत नहि होइ छै, कारण ओकरा बनल बनायल रास्ता भेटै छै आओर ओ दौड़ऽ लगै छै सीधे। जरूर जरूर, इएह बात छै। ताहि दुआरे जे छै से इको सिस्टम एतऽ डेवलप हेतै तकर बावजूदे एतऽ किछु हेतै, आओर शुरुआती केओ तऽ करतै, तऽ हमसभ भऽ सकै छी जे हमरे सभसँ ई शुरुआत छलै लिखल, तऽ ताहि दुआरे। आओर दोसर हमरा एतुका जतेक लोक छथि जे अहाँके ई सुनि रहल छथि, देख रहल छथि, तिनका सबके वएह कहबनि जे सहयोग चाही सभक, तखने चीजे सम्भव भऽ सकै छै। कारण एकटा नमहर, एकटा हैंडसम जे छै से इन्वेस्टमेंट हेतै, एहिमे कोनो शक नहि छै। जब पहिल चरणमे आइके डेटमे अगर केओ गोटा कमिट कऽ रहल छथिन कि 2,500 3,000के रोजगार हेतै, तऽ हमरा लगैए नहि पी कोनो पी एस यू, नहि कोनो गवर्नमेंट सेक्टरमे बिहारमे या देशमे एतेक केओ गोटा एक बेरमे नहि कहि सकैए कि हम 3,000 गोटाके रोजगार देबै। ई बहुत बड़का बात छै। कतेक एक्साइटेड छी? ठीक छै, ई हमर प्रोजेक्ट अइ, हम लगा रहल छियै। ओहिसँ इतर अगर एहि चीजके सोचि कऽ जे ई हम नहि कऽ रहल छी, एहि जगहपर, हमरा गाँवमे, हमरा जगहपर, हमरा जिलामे, हमरा राज्यमे केओ आबि रहल छै आओर एक बेरमे ई परिकल्पना कऽ रहल छै जे पहिल यूनिटमे हम 3,000 गोटाके रोजगार देबै, कतेक एक्साइटेड छी? नहि, एक्साइटमेंट तऽ छीहे, आओर ओहिके पाछाँ जे छै से जतेक काज छै से ओहिमे लागल छी। आओर 3,000 नहि, हम अहाँके जेना कहलहुँ हेँ, हमर सबके टारगेट तऽ बहुत यऽ, लेकिन 3,000 आदमीके तऽ मिनिमम एतऽ हम हिनका 2024मे देबनि हम, हँ देबनि। किएक तऽ हमर जे इंडस्ट्री छै ई लेबर ओरिएंटेड इंडस्ट्री छै, एहिमे लेबर ज़्यादा चाही। आओर जेना हम नोएडामे एखन सेहो 2,700 आदमी हमरा लगमे ओतऽ ऑन रोल छथि, काज करै छथि। तऽ हम तऽ एक्सपेंशन मोडमे एतऽ छी, जे ओतऽ हम काज कऽ रहल छी से तऽ ओतऽ रहबे करतै, ताहिके अलावा हम एतऽ जे छै से एक्सपेंशन कऽ रहल छी। तऽ हमरा लगैए कि जे हमसब 2,500 3,000 आदमीसँ शुरुआत करब हम एतऽ। ई बड़ पैघ अचीवमेंट मिथिलाके लेल छै, आओर उम्मीद करै छी जे एहि वीडियोके देखलाके बाद ऑफिशियली हमरा लगैए पहिल हिनकर दुनू गोटाके सङ्गे ई बातचीत हेतनि, तऽ अहूँ सब एक्साइटेड हैब जे अहाँके गाँवमे बस एक सालके बाद 3,000 गोटाके रोजगार हेतै। आओर ओ सिर्फ 3,000 गोटाके रोजगार नहि छै, ई तऽ भेल प्रत्यक्ष। एहिठाम ट्रांसपोर्टेशन बढ़ि जेतै, एहिठाम दोकान खोलतै, एहिठाम अदर अदर व्यवसाय हेतै, तऽ हमरा लगैए ओ 3,000 10,000के फिगर पहुँच भऽ सकैए, किएक तऽ इनडायरेक्टमे रेजिडेंशियल एतऽ डिमांड बढ़तै, लोग एतऽ रहतै, तऽ काफी सारा चीजे छै एतऽ। आओर दोसर जे छै से एतुका बेसिक इन्फ्रा तऽ डेवलप सरकार कए देलखिन हेँ, जेना एन एच भऽ गेलै, एयरपोर्ट भऽ गेलै, लॉजिस्टिकके एतेक आब दिक्कत नहि छै, तऽ ओ सब तऽ सरकार द्वारा कयल गेल छै। आओर हम दोबारासँ कहब जे बियाडा आओर अपन जे उद्योग मंत्री छथि समीर कुमार महासेठ जी, हुनकर बहुत बड़का एहिमे योगदान छनि। ओ पूरा हुनकर ऑफिस, बियाडाके ऑफिस, प्रिंसिपल सेक्रेटरी जे संदीप पौंद्रिक जी छथि, सब जे छै से फॉलोअप लऽ रहल छथिन वीकली वाइज, आओर चीजे एतऽ जे छै से पॉजिटिव देखा रहल यऽ जे सहयोग छै एतऽ। संजय भाई, विजय भाई, दुनू गोटाके बहुत बहुत धन्यवाद समय देबाक लेल। Thank you, thank you. धन्यवाद। तऽ ई एकटा बड़ पैघ अचीवमेंट छै आओर उम्मीद करैत छी जे एहि अचीवमेंटके बाद अहूँ सब मतलब एहि वीडियोके बाद अहूँ सब एक्साइटेड हैब आओर हमहूँ सब इंतजार करैत छी। एखन प्रारंभिक चरणमे हमरा सब छी, भूमि पूजन हेतै भोरमे आओर तकरा बाद फेर चीज जेना फड़ैत फुलाइत हेतै हमसब बराबर एहि जगह पर अबैत रहब, कारण एहिठामसँ रोजगार सृजनके एकटा बड़ पैघ द्वार खुजि रहल छै। आओर उम्मीद मानू कि पछिला 3 दशकमे एहि तरहक कोनो एक जगह पर इंडस्ट्री नहि आयल छलैए। मिथिला बदलि रहल छै, मैथिलके सोच बदलि रहल छनि। हमरा सब दोसरके बना देलियै कहबे केलथि है, लेकिन हमसब स्वयं पाछू भऽ गेलहुँ। आब जरूरत छै जे हमसब I A S, I P S सेहो करब आओर उद्योगपति सेहो बनब। बैसै छी फेर हिनका सब सङ्गे दोसर वीडियोमे, ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।